नमस्कार, टीवी टुडे विशेष में आइ हम सब बेलनौती विशेष लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी। आइ महानवमी के सातो दिन अर्थात आइ जे छै से अपनेके सातो दिन छै आ एहिठाम राजदेवी मन्दिरमे प्रत्येक वर्षक आ अहू वर्ष जे छै से एकदम बेलनौतीके कार्यक्रम भव्य तरीकासँ जे छै से होबऽ जा रहल छै। अखन देख सकै छी जे एहिठाम हमरा पाछाँके दृश्यमे प्रत्येक वर्षक आ अहू बेर जे छै से एहिठाम नेपाल प्रहरी, तकर बाद सशस्त्र तीनू तहके जे छै से प्रहरी सब एहिठाम उपस्थित छै, पंच बाजे सब उपस्थित छै। जेना कहै छै भगवतीके आइके दिनमे सलामी सेहो देल जाइ छै। एकदम भव्य तरीकासँ जे छै से एहिठाम जेनाकि श्री महावीर युवा कमिटी आ श्री राम युवा कमिटीके समन्वयमे जे छै से एहिठामसँ बेलनौती के कार्यक्रम होइ छै। आ अहू बेर एकदम देख रहल छी जे या किछुए कालमे आब एहिठामसँ डोला जे छै से निकलि कऽ जे जेतै। एहि बेरमे आन बेर ओना पेठिया बाजारमे होइ छलै, लेकिन एहि बेरमे जिला समन्वय समितिमे से कहल जाइ छै जे बेल शिवके आओर भगवतीके बहुत जादा प्रसन्न मतलब करै छै, ओ बहुत जादा पसन्दीदा चीज छै। ओहि दुआरे जे छै से माताके बेलके रूपमे पूजिकऽ आइ भितरी अबै छै। तऽ आइ हमसभ एहिठामके अपने सबके दृश्य देखायब। एकदम राजदेवी मन्दिरमे हजारोके संख्यामे आइ सप्तमीएके दिनमे भीड़ भाड़ अछि। एकदम एहिठाम खोइछ भरऽवलाके सेहो आइ जे छै से भीड़ छै। ओना तऽ विशेष महाप्रसादी काल्हि आइ रातिसँ ओना 12 बजेसँ चढ़ऽके प्रयास हेतै, लेकिन भीड़के कारणसँ जे छै से आइयो सँ खोइछ भराके शुरू भऽ चुकल अछि एहिठाम। ओतबे अखन उत्साहित अछि जे देख सकै छी जे बेलनौतीके कार्यक्रम होबऽ जा रहल छै। एकदम सुरक्षाकर्मी सब तैनात अछि एहिठाम। एकदम सर संस्था सबके व्यक्तित्व सब सबगोटा उपस्थिति रहैत छै। एकदम भव्य तरीकासँ जे छै से बेलतोरी कार्यक्रममे सहभागी होइ छै। तऽ अपने सबके एहिठामके हमसब उत्साहित आओर दृश्य देखायब आ की महत्व छै बेलतोरीके से हमसब बातचीत करैके एहिठामके स्थानीय सबसँ सेहो प्रयास करब। तहिना हमसब जिला समन्वय समितिमे आबि चुकल छै। एहिठाम एकदम भव्य तरीकासँ जे छै से पूजा भऽ रहल छै एखन बेलतोरीके। देख सकै छी अपने सब जे एकदम हिन्दू सबमे कहै छै जे विजयादशमी एकदम धूमधामके साथ, ओहोमे विशेष कऽ कऽ जे आइ जे महापूजा कही जे एखन एहिठाम बेलतोरीके पूजा हेतै। आओर विशेष आइ राजदेवी मन्दिरमे सेहो विशेष श्रृङ्गार छै हुनकर। आ एखन एहिठाम हमसब बातचीत करऽके प्रयास करब, एहिठाम कोन प्रकारे एहिठाम पूजा होइ छै से अपने सबके देखाबऽके सेहो प्रयास करब। तहिना हमसब जे आइके जे बेलनौतीके कर्ता धर्ता सब चीज छथिन जे जिला समन्वय समितिके सभापति राजनन्दन मण्डल जी, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबै। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। की केना आइ व्यवस्थापन केने छी अपने ई बेलतोरीके लऽ कऽ? जिला समन्वय समिति बजट तऽ नहि छियै, लेकिन तथापि हमसब जे अपने जे किछु छै ओहिमे हमसब जे पानिके व्यवस्था, अपनेके कुर्सीके व्यवस्था, हिनका सबके बैठकके सारा किछुके व्यवस्था कयने छियै। सर सफाइ करऽके लेल सारा काम हमसब एहिठाम कऽ देने छियै। ई बेलतोरीके की महत्व छै अपना सबके जे मिथिलाञ्चलमे? बेलतोरीमे की छै अपनेके, एकरा विश्वके सबसँ बड़का देवताके विश्वमे मानल गेलै बेलके। ओहि लऽ कऽ बेलतोरीके एकरा निमन्त्रण कयल जाइ छै जे महारानी जीके नामसँ, जे महारानी जी सबसँ विश्वमे सबसँ बड़का दुर्गा महारानी सबसँ बड़का छै, ताहि लऽ कऽ न्योता कयल जाइ छै बेल न्योती। आओर ताहिके बादमे जे छै बिहान भेलै सप्तमीके फूल पाती कहल जाइ छै। बेलके तोड़िकऽ ओकर फूल आओर पाती, पाती मने पात, ओकर जे हइ से सबकिछुके लऽ कऽ आओर महारानी जीके अर्पण कयल जाइ छै। इएह छै। जेनाकि आन बेर एहिसँ विशेष उपस्थिति रहै छलै, लेकिन एहि बेरमे किछु न्यून छै, की कारण भऽ सकै छै? कारण कुछो नहि छै। अखन जे नेपालमे जे बदलाव छै, जे एन जी के जे अखन तक जे आन्दोलन भेलै, सबके अखन तक मोनमे एगो त्रास डर सब लागल छै। ताहिके कारण सब जे हइ से जे पार्टी सबके लोक सब से नहि आबऽ लए चाहै छै। आ जे निर्भीक छै, जे कुछो नहि एम्हर ओम्हर केने छै, नहि भ्रष्टाचारी, से सब आरामसँ घूमै छै। जेनाकि हमसब नहि भ्रष्टाचारी केने छी, हमसब आरामसँ घूमै छी, हमसब आरामसँ सब काज करै छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद अपनेके। तहिना हमरा सबके बीचमे जनकपुर महानगरपालिकाके प्रमुख छथिन मनोज शाह जी, हुनका संगे हमसब बातचीत करबनि। अपनेके स्वागत छै। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। ई कोन प्रकारे अखने जे छै से अपनेके समन्वय भऽ रहल छै ई राजदेवी मन्दिरके पूजामे? सम्पूर्ण जते युवा क्लब संघ संस्था है, राजदेवी मंदिर, राम युवा कमिटी, सोना सती माई थान, राजदेवी मंदिर, कुआ देवी चौक, लगभग प्रत्येक गाँवसँ जते डिहबार पूजा सब भऽ रहल अछि, सम्पूर्ण क्लब संघ संस्थाके प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हमसब जिनसियो सहयोग केने छी आ विभिन्न किसिमके सहयोग भऽ रहल छै। एहि बेरमे विशेष कऽ कऽ नगरपालिकाके जेना ओहि बेरमे ई महाअष्टमीके दिनमे जे बोरा सब वितरण भेल छलै, एहि बेरमे विशेष कऽ कऽ आइ जेनाकि फूल पाती छै, बेलतोरी छै, तऽ एहिमे विशेष की छलै पहल आ काल्हिके की पहल छै? अभी बेलतोरी भऽ कऽ आइ खोइछ भरा रहल छै, तऽ खोइछ भरा रहल छै तऽ सबटा सफाइ करऽ पड़तै, तऽ ओहिके लेल नगर प्रहरी आ दमकल सबके हमसब अलर्ट कऽ देने छी। तऽ रातिमे मन्दिर साफ करऽ पड़तै आ काल्हि दिनमे निशा पूजासँ पूर्व सेहो एक बेर साफ करऽ पड़तै। तऽ ओहिके लेल हमर सम्पूर्ण नगर प्रहरी, दमकलके कर्मचारी आओर सफाइ कर्मचारी सब तैयार छै आ ओ सब जाहि हिसाबसँ इशारा करथिन हुनका सबके उपलब्ध रहतै। इएह सहकार्य रहै छै एनी टाइम। जेना आइ ब्लडके बारेमे बात केलियै तऽ हमसब 15,000 बोरा जे छै से बलि प्रदान केलाके बाद प्लास्टिक कोटेड बोरा जनकपुर धाम उप महानगरपालिका जे पर्यावरण बचाबऽके लेल आ प्रत्येक रोडमे जे खून बहै छलियै, तऽ नगरपालिकाके जिनसी फाट अपनेके 15,000 बोरा आबि चुकल छै। ओहिके लेल हरेक बोकावलीके लेल एकटा बोरा उपलब्ध करा कऽ आ बोरामे राखि कऽ अपना घर तक जाय, रास्तामे ब्लड नहि चुने, ताहिके लेल जनकपुर उप महानगरपालिकाके नगर प्रहरी तैयार छै। जेना आइ फूलपातीके लऽ कऽ विशेष महत्व अपना सबके मिथिलाञ्चलमे की छै? किया जे छै से आइ बेल तोड़ल जाइ छै, काल्हि जे बेल नोतल गेल रहै, की छै? ई भगवतीके पूजामे अपने सबके बलि प्रथाके जे व्यवस्था छै ओहिसँ बढ़िआँ तऽ अखन बेलेके पूजा कऽ कऽ घरमे फूलपाती भितरिया कऽ आइ सप्तमी तिथिपर, अष्टमी तिथिपर महाअष्टमी पूजा होइ छै। आ विधिके बारेमे सबटा तऽ राम बाबा कहथिन, ओ हमसब विशेष नहि बुझै छी, लेकिन 10 दिनके 10 रूपमे जे भगवतीके पूजा भऽ रहल छनि, जे हमरा सबके लेल शक्तिके उपासकके रूपमे जे बड़ा दशैं मना रहल छी। लेकिन एहिबेर जे एन जी आन्दोलन पुस्ताके लेल, जे सुशासनके लेल, भ्रष्टाचारके विरुद्धमे जे आन्दोलन छलियै, ताहिके लेल देखै छी कनि खल्लो छै, लेकिन मोनमे एकटा उत्साह जे होबाक चाही ताहिमे कमी छै। लेकिन एहिबेर भगवतीके सवारी जे छै से हाथीपर भेलै रे आ विदा हाथीपर हेतै, तऽ एकटा कनि अशुभ सेहो मानल जाइ छलै, लेकिन 11 पूजा भेलाके कारण फेर सुरक्षित सेहो छै। लेकिन काल्हिए देखियौ एकटा झूलाके लेल जे कोनो घटना भेलै, लेकिन नहि भऽ पेलै, तऽ सब भगवतीएके कृपा छथिन। ताहि दुआरे माँ भगवती सब गोटेके शक्ति प्रदान करथुन, बुद्धि प्रदान करथुन। जे आन्दोलनके क्रममे राष्ट्रीय क्षति छै, धरोहर छै, जे युवा पुस्ताके भ्रष्टाचारके विरुद्धमे जे आन्दोलन छै, तकर बावजूदो जे छै से कुछ घुसपैठिया सब जे देशके सम्पत्ति नाश करऽमे लागि जाइ छै, तऽ ओहिपर सेहो खबरदारीके जरूरी छै। कैला तऽ देशके विनाश केनाइ मने नेपाल माताके विनाश छै आ फेर एहि सम्पत्तिसँ सारा संसारके चलाबऽके छै। तऽ हमरा सबके शान्ति, अमन, चैन भर्खर पट्टन दिवस मनेलियै। नेपालके आर्थिक विकासके कॉरिडोर कृषि तऽ अपना जगहपर छैहे, लेकिन एकटा सबसँ बड़का बात छै कि पर्यटन आओर हमरा सबके जल विद्युत आयोजन। ल, बहुत बहुत धन्यवाद। किएक तऽ अखन एहिठाम सलामी पड़ऽके बेर भऽ चुकल छै, ओहि दुआरे कनिक व्यस्तता छै। तहिना एहिठाम बेलतोड़ीके कार्यक्रम सम्पन्न भऽ चुकल अछि। एहिठामसँ डोला लऽ कऽ जे छै से प्रस्थान कऽ रहल छै राजदेवी मन्दिरमे। आ आब जे छै से एकदम खोइछ भरऽके कार्यक्रम सेहो जे छै तीव्र गतिमे शुरू भऽ चुकल अछि। ओना महाअष्टमीके दिनमे मातृ भराइ छलै राजदेवी माताके खोइछ, लेकिन आब विशेष भीड़ भाड़ भेलाके कारणसँ आओर आस्था कहै छै कोनो दिन रहै छै माता प्रतिके तऽ खोइछ भरि सकै छथि। एकदम भव्य तरीकासँ जे छै से एहिठाम बेलतोरीके कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। तऽ हमसब अखन जे छै से ई दसैँ विशेष लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखन हमसब टीवी टुडे विशेष रिपोर्टसँ विदा लेब, तऽ अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।